समय बीतल जा रहल छै, ने खान पीन के तैयारी देख रहल छियै, ने हथधोरी वाला सब एलैया। रे बियाह आइए छै रे रोहिता। रोहित कतऽ गेलै रे? हैया तऽ छी काका यौ, की भऽ गेल? की तोहर सबके किछु बुझते नहि छियौ रे? कन्यागत सब कतऽ छथुन? हथधोरी हेतै कि नहि रे? आइए बियाह छै ने। हँ हँ, आइए हेतै, आइए हेतै सब किछु। खा धतोरी वाला के बड़ मुश्किल छै। खानो पीना आइए हेतै। तऽ ककरा फोन मिलाबै छक? सुमन के। आ जल्दी पूछक। हाँ। हम कनि पोछा देखै छी। उठेबो नहि करै छै, कतऽ रहि गेलै? हेलो, हाँ रे रोहिता, की भेलो? रे रोहित छै तू? हाँ। छी कतऽ से कह। रे बियाह है आइ हमर, कतऽ रहबै? ब्यूटी पार्लर में छी, ब्यूटी पार्लर में। बूटी रो, आइ तोहर बियाह छौ आ आइये जड़ी बूटी लेबऽ लगल ही? रे रे, कोन बाबा लग चलि गेली हैं? रे हाँ? रे बड्ड मुश्किल छै रे। लड़को सबके ब्यूटी पार्लर होइ छै जतऽ हम फेसियल करेबै, मसाज करेबै कनिक। बाप रौ बाप, ई छौड़ा शहर में जाकऽ कोन कोन शौक सब पालि लेलकैया। ई तऽ छौड़ी वाला शौक सब पालि लेलकैया। आब की करबै हम सब? लड़की वाला पूछतै की सब गुण छै, तऽ इएह सब कहबै जे सबटा छौड़िए वाला गुण सब छै। ए, ई सब छोड़, ई बता जे बाबूजी धरफड़ा कऽ अबै छथुन अंगना में जे खान पीन कखन हेतै, हथधौड़ी कखन हेतै, कन्यागत एबो नहि केलैया एखन तक, तऽ हुनका की कहियै? रे बाबूजी के कहून जे हथधौड़ी नहि हेतै। हैं? आ जे हेतै सबटा ओतै बैंकेट हॉल में हेतै। हैं? तू हुनका नेने आ, बाकी हम ओतऽ सबटा सम्हारि लेब। हुनका लेने आ रे? तऽ तू तऽ हमरा फसाइए देले। आब हम हुनका की कहबनि? ओ तऽ बेर बेर अबै छथिन, रे रोहित, खान पीन के की व्यवस्था छै? आ तू कहै छ जे हुनका लेने आ। बौआ रे, हमरा बुते नहि हेतौ ई सब। एहन कर, तू अपने से आ आ हुनका लऽ जाहुन आ देख ले, हुनकर गुस्सा तऽ तोरा बुझले छन। एहन नहि होय जे तमसा कऽ गाम भागि जाइत आ तोरा बियाह बिना बापे के करऽ पड़ो। रे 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 भाई, भाई, एना नहि करे। हे, हम तोहर हाथ जोड़ै छियौ, पैर पकड़ै छियौ भाई, तू केना हुओ हुनका पोल्हा कऽ आ नेना कऽ खाली नेने आ बैंकेट हॉल तक, बाकी ओतऽ सबटा हम सम्भालि लेब। मानि जेथिन? कोशिश करी ना भाई, प्लीज। हे हे, हम हाथ जोड़ै छियौ, तू ही तऽ छै जे एकटा हमर बात बुझै छै। चल ठीक छै, देखै छियै। आओ, जल्दी आ तू एहिठाम। ठीक छै, ठीक छै। काका, ये काका।